कहाँ जाइ छियै तऽ ठंडा लगे है, बड़ा रौदा लगे है। ये बुआ ये। हे केला ओतै से यही बुआ यही बुआ करै छियै। आ ये पैसा दै ले कर मन उन मनाय नहीं या कते दिन तक रखने रहबै ढौआ? हे पैसा तऽ हम अहाँके दऽ देली, तऽ आब कोन पैसा मंगै छियै? आँय? आ 1000 बाकी है से के देतै? आँय? तो ओहो 1000 रुपया रखना ही छी याद, ओते रुपया देली ब्याज आ मुड़ि तऽ नहि भेल। हाँ तऽ से बात जखनी हमरा ढौआ दै छली तखनी कहि दैतियै नहि देबै, जब कहलियै हाँ देबै तऽ चुपचाप दऽ देबाक चाही ने। हाँ तऽ ठीक है, तखनी नहि कहली ने, आ तऽ अखनी कहै छी आब नहि देल होतो 1000 रुपया हमरा। ए तऽ से बात नहि होत, आब चुपचाप हमर 1000 रुपया दिअ, बुझलियै कि नहि? कहि देली नहि होत आब देल, तऽ केला नहि बात बुझै छियै? जे दऽ देली से दऽ देली। कैला आँय दैना में कथी होय? लैना में बड़ नीक जानै छियै, आ दैना में नहि होय। हैं? ओते हल्ला नहि करू, ओते रुपया लेबे के लिए 1000 रुपया आरो दऽ देब। हाँ तऽ हम से नहि बुझै, चुपचाप हमरा 1000 रुपया दिअ, हम नहि छोड़ै छी ककरो। किया नहि गेली? केकरा ले ओते धन जोगबै छी? कोई तऽ भोगहु वाला नहि है, मरब तऽ लादि कऽ जायब पैसा। देखू बौआ, ओहन बात नहि बाजू, बुझलियै ने? आइ कथी ओहन बात? ठीक है, बात तऽ कहै छी, जेकरा धिया पुता नहि रहै, भगवानो सोचे कि कंजूस के घर में बाल बच्चा नहि देबै, ओहि दुआरे बुझाइ नहि देलक। आ एहने देखू कंजूस बेसी मुँह पंचायत। फालतू कहि रहल छी, बुझलियै कि नहि? ओते कहूँ पैसा के चिन्ह भेलै आदमी? आँय? हाँ तऽ पैसा के चिन्ह नहि हो। नामे ले धनिक छियै, कोई खाऊ वाला तऽ नहि है, केकरा लग ओते बटरै छी? किया नहि गेलियै? साँझ में लऽ ले पैसा। देखी न, उनटा ले पैसो लऽ लेना है आ उनटा ले चारि गो बात हमरे सुना देलकै या। जामर दे नहीं देवा तो नहीं दा, लेकिन एना धक्का नहीं मारा। एगो बात हम कह दी छियो, जेने जे भिखारी के धक्का मार के भगैला नहीं नहीं दुकान तोड़ चलतो हमर शराब सार बड़ी खचरा है आदमी। वो दुकान वाला कनी ठीको रहे, सार के एकेटा सेले मांग लिया दादा ने, सार सेलो नहीं देलक। सार की करू? अच्छा नहीं कोनो बात, आयल गई की के सार तोहर कैला है नहीं तोरा ठीक नहीं होता, तू हमरा शुभ चरण के तू भगैला नहीं, एकोटा चीज नहीं तोहर बिकताओ, सब सार सड़ जताओ लेकिन नहीं बिकताओ। गई की नहीं तो गई की सार के हमर शराब पड़ती, ओकरा दुख लागल हम की करू? सारे कोई अभी तो है देखे छियै। कनी मनी धोआ दादा। धोआ नहीं हमारा। भूख लागल बड़ी जोर से दादा। गोर छोड़ ना। ढोआ दा ना गाड़ी। देबो तो उठ पहले। नहीं ढोआ दा पहले। पहले गोर तो छोड़, उठबे तब ढोआ देबो। साथे में देबो ढोआ। हाँ रे देबो, उठ ना पहले। तो तो my मरे। रे सर हम केला की देखा, तू पहले उठ ना। उठ। रुका। भूख लागल हो बड़ी जोर से। भूख लागल हो रे सर, अते बढ़िया तो दे हाथ देने भगवान, कमा के खेबे त नहीं होता। नहीं भगवान एते बढ़िया दे हाथ देने, लेकिन कोनो जॉबे नहीं देने, की करू? पढ़ल छी? तो पढ़ल नहीं छियै। हैं? दान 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 कनी पी ली छी, क्यों नहीं है? सिगरेटो पी छी तू? अच्छा ताले हम सिगरेट पी छी, ताले तू 500 250 300 दऽ देबो तऽ चल। कते? 250 300। 250 लऽ कथी करबी है? होटल में, बड़का होटल में बैठ के हाँ। चिकन नहीं मटन खबे आई, मटन खाए के विचार है। भीख मांग के तो मटन खेबी है? ओते मेहनत से भीख मांगब आ मटन नहीं खेली तो भीख मांग के कौन फायदा, से कहा था। भाग सर, अपना खाए ला तो हमरा जुड़बे नहीं करिए आ तोरा हम कतऽ से खिए। चला सिगरेट, सिगरेटो पी लेलक। कटहरला देहात एहन बनेने छा। सिगरेट ला। अरे बा कथी कहियो भैया, कई दिन से खाना नहीं छी खेने, से सूती छी तऽ सपना में खाली मटने अभी अब, ताहि दुआरे दाढ़वा मटन खा लेबै। छोड़ छोड़ गोर छोड़, सिगरेट पी लेला से बहुते हो, हमारा अपने पैसा नहीं है। नहीं दा तू झूठ बजी जा। रे नहीं ढौआ। हाँ तो हम नहीं चाहे तो वरना तो हमारा ढौआ था। छोड़ ना, दिमाग खराब। बाबा रे पागल भागल देख। ढौआ दा। कछु गोर छोड़, दिमाग दिया। ढौआ दा ना। बाप ढौआ। ई साल पागल हमरा पाछा कतऽ से लागि गेल। ढौआ दा। रे छोड़ ना। नहीं ढौआ दा तो छोड़ देबो। रे नहीं ढौआ देखी तोरा विश्वास नहीं होयो, नहीं देखी। नहीं तोरा अकाउंट में हो तो ढौआ। रे अकाउंट में है तो हम तो केना के दियो? दुकान पर चला आ स्कैन मार दियो आ दुकान वाला हमरा कैश दऽ देतै, तो ओहि लऽ के खा लेबै। है न, जब अते दिमाग तोरा ल हौ त तू भीख केला मांगै छी? ओहि दुआरे तऽ कनि दिमाग के प्रयोग केली तऽ भीखे में फायदा अभी, ताहि दुआरे भीख मांगै छी दादा। सार, हम तोरा चलते जाबे स्टैंड कर। अरे छोड़ छोड़ दाना। रे छोड़ नमुनी कपड़ा। नहीं डोबा दा। फाड़ देतै। बन्या फाटि जेतै। अब फाड़ देतै तऽ हमरा फोन के तोरा सब धम नहि बुझै छी, दिमाग का खराब कर देलक छै। जो। सार ओन देबे तोरा घून लागि जेतौ सार। ने तन कही के कटहर ला गोर पकड़े ओते देर आने रहलो, ढुआ दिया के ता। रुक सार, तोरा हम देखबी छियो सार। दोकान वाला है से सार हमर जतरा खराब केलकै, ओकरे गारि देबै सर के। बहुर हेर जेतै हमरा जोरे। केकरा से मांगे दिया सार? आब कोनो खपरिये दिमाग लगऽ पड़तै। ठीक है, जाइ छी घर दुआर देखबी। सुन नहि हाथ मारि देबै आ लेकिन खैबी तऽ मटने सारके छोड़बी नहि। आइ मटने खैबी, बड़ी मन करै। चलि गेलै, बजबो नहि केलकै, कतऽ जाइ छै? कहिते जाइ तऽ कतऽ गेल छलियै? ये गेल छलियै कनि टोले दिसन। तऽ कहियो के नहि जाइ छियै बाप, ई कोन तरीका भेलै? नहि, हम कहलियै चटे चलि अबै, ताहि खातिर नहि कहलियै। की भेल? देखियौ ने, रास्तामे ओकरा दीपक बौआके हम देख लेलियै, बुझलियै? तऽ 1000 रुपया बाँकी नहि छलै। अच्छा। तऽ ओहि खातिर हम ओकरा कहि देलियै से पैसा दिअ ने, तऽ हमरा मारि कोन के बात कहलक। बात कहलक? हँ, कहै छलै, बोलू 1000 रुपया खातिर कैले खमटल छी? ककरा खातिर ओते धन जोगा कऽ रखै छियै? कहै छलै, के है सम्पत्ति भोगे वाला? तू छोड़ू ने रे, लोकके सम्पत्ति देखै छै ने तऽ एहने सबके डाह होइ छै। आ ओहि सालाके पाइ नहि दैके मन छलै, ताहि दुआरे अहाँके एना कहलकै, बुझलियै कि नहि? लोकके बातमे कथी लए अहाँ पड़ै छै? ओहने लोक गाममे 10 रंगके बात करे। ये ओना तऽ दीपक बौआ ठीके कहलकै, के है अपना सबके सम्पत्ति भोगे वाला? अपना सब नहि छियै? आँय, हमही अहाँ भोगबै। जाबे जेबै ताबे सम्पत्तिके छै ने आस, लोकके की जाइ छै? आइए जाले अपना सब ठेहगर छियै ताले हम अहाँके देखब, अहाँ हमरा देखब, लेकिन बूढ़ भऽ जेबै, कोइ एक लोटा पानिओ दैवला नहि रहतै, नहि आयत? रहतै, हमरा ककरो सहारा नहि चाही। अहाँके सहारा हम रहबै आ हमर सहारा अहाँ बनबै, भऽ गेलै। बुझि गेलियै ने? आ जब भगवानके उहे मर्जी छै, नहि छै तऽ नहि छै। पाइ है ने तऽ हम बहुते आदमीके खटा सकै छी। आ एगो बात याद राखू, अपना सबके बेटा पाइए छी, बुझलियै? आब एना चिन्ता नहि करू। कहीं भेलैए पाइ, कहीं बेटा भेलैए? बेटा तऽ बेटा होइ है ने। की करबै, भगवानके नहि छलै मर्जी, नहि देलकै तऽ मरि जाउ तऽ चलू जहर खा लै छी। जहर के लिखाय उहे लोग ताना मारे है ने तऽ दुख लागि जाइ है। लोकके बात नहि सुन। कतहु जाइ छलियै? हँ, अबै छी हम कनि बाजारसँ। ठीके है, आउ। सर, तोरा बुझेबो कथी? घर में कोई नहीं है, हाँ? हैं? घर केला चली पैसा, केला चली पैसा। नहीं चले पैसा। तऽ के कतऽ से निकललै तू? घर में से नहीं निकललै तऽ कतऽ से निकलली? आँय? भूख जरा लागल। चलो लागल तऽ साहब चोर जी का घर में पैसा रहबै है। आँय, कथी सब ले लिए? ई कथी है? गुटखा गोर लगे। अरे बाबा, गुटखा खाइ छै, गुटखा खाइ छै। कभी काल खा ले, गोर लगे छोड़ दा ना। नहि नहि, तऽ तू कैला गेल छली से कह। भूख जरा लगे। तऽ भूख लागल जाइ तऽ लोक हल्ला कऽ के जाइ कि चोर जी का घर में ढुकि जाइ है? क्यों नहीं चले ते द्वारे। तऽ कोई नहि रहतै तऽ घर में केना ढुकि गेलियै? आँय? हमने ढुक पे। ढुकबै सर, कान पकड़ि कऽ उठि बैठ कर, उठि बैठ कर। भऽ गेली तऽ आइ दिनसँ एहि टोलामे नजर नहि अबिहे। नहीं अभी। हँ, आबऽ के सोचबो नहि करिहे। कहलियै कथी? हँ। ओते तऽ मारे लेला। हँ। 250 300 रुपया दऽ देना, मटन खाय लगे। मटन खेलियै? नहीं नहीं। खे भिखार या खायत मटने, आब घरमे जाउ चोरी करै लए पैसा भगले शख कते भारी है। आ गेले साले, उलटि उलटि के तकले तऽ सर आँखि नहि निकालि लेली तऽ फेर कहै लए घरमे केना चल ठीक है। छौड़ा एकटा हमर बात नहि करै आ उल्टे हमरा एढ़ी टेढ़ी देखा दै छै। सोचलियै भतीजा छै, नीक जकाँ हमरा बात मानतै, हमरा रेख देख करतै तऽ काल्हिके दिनमे सम्पत्ति की करबै, ओकरे दऽ देबै। लेकिन एकर चालि व्यवहार देखके हमरा नहि बुझाइए जे एकरा हम फुट्टी कौड़ी देबै। हमर हिसाब से चलतियै तऽ देखल जैतियै। हमरो मारि हेतै, दूध भात खी, लेकिन नहि दूधबा पिया के पोसनी, दूधबा पिया के पोसनी, देह सुकुमार माई जैसन हो, माई जैसन हो, के करी दुनिया में प्यार, माई जैसन हो, के करी दुनिया में प्यार। किसके भूख लागे सार, क्यों मटन खाइला नहीं खोजी है त दाइलो भात खाइला पिसी त पेट भर जे। ओ भगवान, जाओ बाबू, ओ गोर लागे छियो। ओ बड़ी जोर से भूख लागल है, कटा किया दो। भूख लागल हो तो छोड़ न, पहले हमरा छोड़ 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 छोड़। ओ बाबू, ओ गोर लागे छियो, हमरा कुछो किया दा न तो हम भूख से मर जाएबो। अच्छा हम क्यों बउआ, हम क्यों पहले छोड़ ई छोड़। ओ ओ सब तो से बात की के हम किया देबे, तू तो नहीं टकबो ने। हम नहीं टकबो, तो हमर बात बुझ न पहले। बुझ, बुझ। पहले एगो बात हमर सुन, तोहर बाप के नाम की छियौ? बाप के नाम नहीं था। नहीं था। खाइ ला दाना। घर कतऽ हो? घर घर आय। घर कतऽ हो? घर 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 नहीं था। तेरे के तोरा घरो नहीं था हो? नाम कथी छियौ? नाम नाम कहियो कथी? हम नाम कहियो क्यों? हमर से कहलक है साथ है हरामी, है कुत्ता, है पागल। ओ हमर नाम नहीं था, हम कथी अच्छा अच्छा कहियो? बउआ नहीं कान, चुप अस्थिर हो। हे एतऽ रह, नहीं कान, बुझलियै? तऽ बैठ, बाजार से पासे आबै छी तऽ तोरा हम खाइ देबै। अब बाबू के हम गोर लागे छी। अरे हमरा जरूरी काम है। हमरा उमरा ल चलू, आ कुछो आँखि आबि तऽ हम खा लेबै, हम कुछो खा लेबै। तुरंते आबि जेबै, तुरंते आबि जेबै। हमरा नहि विश्वास होई, कते कोई ठकि लेने। अब 4 दिन से खाना नहीं सीखे न अच्छा, पानी अच्छा, पी अच्छा, के। ले, हम बाजार नहीं जेबै, बाद में जेबै। चल तू हमरा संगे चल, हम तोरा खाइ ले चल। खा देबा? हाँ हाँ। चल। देखियौ ने कते भूख लागल है बेचारा, कते बराबर खाइ। पर बोलऽ लगलै कि हमरा देबै ने, हम भूख से मरि जायब। एकरा हम घरेलू छल बाजारो ने जाइ देबै। बौआ के अस्थिर अस्थिर खाओ आ भरि पेट खाओ। रुकू ना, कहीं भूख शांत होती तब नहीं, तब नहीं स्थिर से खेबै। कते भूख लागल ये। हैं? हम कथी कहै छियै? मैं भात दालि आरो आनि देना। दै छियौ, दै छियौ। कहू ने। ये देखियौ ने, माय तऽ कहबे करै। हम कथी कहै छियै, अपना सबके कोइ नहि छै, एकरे बेटा बना लू ने। नहीं, पागल भऽ गेली हँ? हैं? कतऽ के छियै, नहि छियै, केहन छै नहि छै, एखन घरके लोक हेतै, केना जबरदस्ती ककरो धियापुताके बना लेबै? आइए घरके लोग रहितियै तहिने ही बौऐतियै, आँय खाय लए तरसैतियै। हम कहै छी कि एकरा कोइ नहि छै, बुझलियै? एकरा राखि लिअ। बात तऽ अहाँ सहिए कहै छी। भात लेलियै? लाबि दै छी। आर कहलियौ, तोहर माय कतऽ छौ आ बाबू कतऽ छौ? ए, घर कतऽ हो? आब तऽ कह, आब तऽ भूख तऽ मिटेलहुँ ने। नहीं मम्मी है, नहीं बाबू है, नहीं घर दुआर, हम जे छी से अकेले छी। ये देखलियै, एकरो मतार बाप नहि है, अपनो सबके संतान नहि है। एकरा जे राखि लेबै तऽ ई अपन बेटा बनि कऽ रहतै अपना घरमे। राखि लू ने, कहियौ ने ओकरा। ठीक छै बौआ। नहि चाही, हम दै छियौ भात, दै छियौ, दै छियौ। ए, तू हमरा घर घरे रहबही हमर बेटा बनि के बेटा बनि के हाँ बौआ हमरो सबके कोनो संतान नहि छै बेटा बनि के नहीं क्यों हम बनबो हम बनबो हम बनबो तोर बेटा हाँ तऽ बौआ सुन आइ से तू ओतहि रह कतहु नहि जइहे बुझली तोरा लत्ता कपड़ा खेनाइ पीनाइ रहनाइ सब किछु आब एहि घरमे आ कोइ जे तोरा पुछतौ जे ककर बेटा छी तऽ कहिए हम पिंगलाके बेटा छी पिंगला क्या हाँ हमर नाम छै पिंगला हम तोहर बाप भेलियौ अब मम्मी के नाम पूछती तो सप्तरी वाली कहिए सप्तरी वाली बुझि गेलही ने कहते ककर बेटा छी टिंगला के अरे टिंगला ने पिंगला मिंगला पिंगला मंगला नहीं पिंगला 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 हाँ पिंगला के बेटा छी हाँ हाँ बेटा खो खो चलला है हाँ खो आइए आँय? ई तऽ मानि गेल हाँ आब रहत कते दिन से तऽ नहि कोनो बात छै ओहन बात कैले बाजै छी रहतै की बेटा सब दिन तू हमरा आरके साथ रहबी नहि छोड़ि कऽ तऽ नहि जेबही ने हमरा तऽ केओ नहि छलै लेकिन बाबूजी मिललै तऽ घर अयली लऽ के एते सुन्दर माय एते बढ़िआँ घर दुआर तऽ हम कतऽ जेबै हम कहूँ नहि जेबै हम एतहि रहबै आब सुन लियै हँ ई बात सुनि के हमर मन संतुष्ट भऽ गेल बुझलियै बौआ रे ककर बेटा छी पिंगला अरे पिंगला आइए एकरा सिखाउ नीक जकाँ बेटा हे पिंगला पिंगला कही तऽ पिंगला हमरा मंगला कहने छलै मंगला नहि कहने छलो पिंगला कहने छलो पिंगला हाँ कोइ पूछतो ककर बेटा छै तऽ कथी कहबै हम कभी जंगला के हे भगवान पिंगला के पिंगला के पिंगला पी पी पिंगला पिंगला अब कहिते कहिते हाँ हाँ एक दुई बाजी जदि करबे ने तब भऽ जेतौ खा ले आ तब मुँह कान धो लिए केहन दून लगै छै कनि नहा लेबै हाँ नहा मौगी चलि जाइ हइ धान कटबै लए आ घरके रखवाली करऽ पड़ैए हमरा नीको नहि लगै चल ई हमरा पसन्द छै कीन देलियौ आब तोरा जे पसन्द हेतौ अपना पसन्द घड़ी कते बढ़िया लगै है अरे भिखारी कहने छलियो एहि टोल में नजर नहीं अभी है है खबरदार ई भिखारी नहि छै ई हमर वारिस छै तू हाथ केना लगा लेलक रहा? कत गछ वारिस हाँ हो बेटा नहि छ तऽ की मति उति सनै गेल छ की ई तऽ नंबर वन के चोर डाका सार है के ई है एगो बात तू सुन ले आइ से ही पिंगला के बेटा छै बुझला कि नहि ऐसे पहिले ई की रहे नहीं रहे ओहिसे नहीं मतलब दिमाग में तू धऽ ले हौ बेटे बनबऽ के छ तऽ कोनो अनाथ आश्रम में जाके केकरो गोद लऽ ला लेकिन एकरा नहि बनबऽ ई चोर है के काल्हि के दिन में पछताए पड़तऽ मुँह सम्हारि के बोल बुझली कि नहि आ तू हमरा ज्ञान नहि दे ककरा नहीं नहीं पूछा ई हमरा घर में घुसल रहे कि नहीं घुसल रहे पूछा हम एकरा कैला पूछिए बाबू सही में गेल छलियै एकरा घरे लेकिन भूख से हम एते तड़पी छलियै ने से हम सोचै छलियै कि केकरो घरे जाय तऽ हमरा खाय ला दत लेकिन एकरा घरे केओ नहि छलै ताहि दुआरे हम गेल छलियै हाँ, भीतरी कोई ताक। नहीं रहते तो ढुक जेते तोरा नहीं हमर बात पर विश्वास है ना ठीके है ठीके नहि है गलती इंसाने से होइ छै बुझला कि नहि एकरा भूख लागल छै ताहि दुआरे तोरा घर पर मांगऽ गेलौ तू सब नहि देला नहि कोनो बात आइ के बाद जे तू ओकरा कुछो एक शब्द फालतू कहला तऽ हमर से बुरा कोई नहि हेतौ पूछि ले ककर बेटा छी पिंगला के हाँ सुनि लेला ने हाँ तऽ पिंगला के बेटा छै आ तोहर बेटा छ तऽ कहिया हमरा घर में चोरी करऽ नहीं आबेला साथ डाका है ई, तोरा डकैत है कहियो ई। नहि जेतौ चल कखनी डाका डालता तोरो घर में से ठेकान नहीं है कनी सम्हरे करैया भिखारी तिखारी के बेटा बनबऽ गेल गा लबका जे कपड़ा लत्ता लगा लेलकै तऽ कते सुन्दर लगै करिकबा जे लगा लेलकै तऽ गोर मुँह पर छटकै सोझे खैतै पीतै आ कनि जे मोटेतै तऽ आओर लगतै रहीस बापके बेटा छियै आ से टोला पड़ोसाके जरनिया जरनिबा सब सबटा कहै छलैया जे की कहै छै आ, कोइ नहि है के भगतै ए भौजी कहलियै सहीमे ओकरा भिखारी के चोरबा के बेटा बनौलियै हे चोरबा नहि कहू से कहि देली, बुझलियै कि नहि? ओ हमर बेटा है। ए बेटा है, जेना जन्मौने छी तेनाहिते कहै छी बेटा। नहि जन्मेने छी तक मतलब कथी? खिएबै पिएबै, ओकरा पर खर्च करबै, ओ हमरा संगे रहतै, प्यार दुलार करबै तऽ ओहिनाते बेटा बनि जेतै, बुझलियै कि नहि? ओहिके लागि भूलमे नहि रहू, बुझलियै? कतऽ कहाँ है, के है मतार है, के है बाप है, केहन के जन्मल है, बापो के ठर ठेकान छलै कि नहि अहाँ छलै। अहाँ नहि ने रखने छियै, हम रखने छियै। नहि, हम ओकरा जेहन संस्कार देबै ने तेहने होतै, बुझलियै कि नहि? भैयो के समझौलियै तऽ ओहो ओहने बात बाजल, अहूँ तेहने बात बाजि रहल छी। हाँ तऽ कैला समझाबै लए चलि अबै छी हमरा सबके? आँय, अहाँ अपना से मतलब राखू ने, दोसर के घर में कथी होय नहि तै पर मतलब रहे हब। नीक बात में एने करू लगे, भतीजा है वही ल जाउत जे है के तऽ छोटका दियोर के बेटा, तऽ ओकरा बेटा बनायब से नहि तऽ लवारिस के लाबि लेलियै आ बारिश नहि बनबै नहि, अहाँ छी। हमर ससुर छियै, आँय, जे भाषण हमरा लग ठोकै छियै? आँय, कहाँ दुनू ओकरा अथी करे है, है एक नंबर के आवारा, ओकरा पर विश्वास नहि हमर घर वाला के, आ एकरा एकरा पर तऽ विश्वास है। गरीब के अथी है, कम से कम कनि मनि ओकरा खिएबै पिएबै तऽ ओ एहसान ओकरा पर रहतै तऽ कहतै हमर मतारि बाप है। आ ओकरा कथी, ओ तऽ सम्पत्ति देख कखनिए फूलि गेल है। हम नहि बुझै छियै, जरनी बात सबके जरनी पड़ि गेल। ले या यह रूम भेलो तो रहे में रही, बुझले कि ना? आ लैपटॉप सैपटॉप सब है, तोरा चलाय के मन है तो। अच्छा, पढ़ल अब अक्षर तो अक्षर चिन्है छी कि ना? नहि चिन्है छी। सफे ना आबै हौ? कनि मनि मात्रे। हाँ, तऽ कनि मनि अबै छौ ने, तऽ गोटो गोटो के पढ़ि लेबही, एको एकोटा के, तऽ बात बुझि जेबही। आ मायके कहि दै छियौ। हाँ। सब दिन साँझ के एक एक घंटा पढ़िए, मायके कि हमरा ई सिखा दे, ई सिखा दे। तब होते चलल ना। तऽ कम से कम अक्षरो चलतौ तऽ बड़का बात होतौ। अच्छा। बुझला कि नहि? आरो कुछो चाही हाँ। तऽ मायके कहिए, बुझला कि नहि? अच्छा, होते, मायके कहबै। सप्तरी वाली, ये सप्तरी वाली। हाँ। कनि कनि पंखा चला दो ना। पंखा? पंखा चला दिया। अच्छा, ठीक छै। कनि ठंडा है तऽ पंखा केना के चला दियौ, ठंडा लगतौ। एहि रूम में दऽ देलियै। ठीके है, भोना दऽ देलियै है रूम में। आ सुनू ने। हाँ। एकरा सफा कुछो नहि आबै छै, तऽ कनि मनि कऽ कऽ एकरा पढ़ा दियौ, कमसँ कम अक्षरो चलतै तऽ बड़ नीक हेतै ने। गमकै छौ? हाँ। की कहै छै, रूम स्प्रे रहै छै ने, तू मारने छलै तऽ पड़ि गेल हेतै, बुझल? एने सुनता, तोरा साथे ने अबै कुछो पढ़ल? नहि, कनि मनि मात्रे अबै। नाम लिखल अबै हौ ने? हाँ, नामे नहि तऽ कथी। ए ए, नाम कहाँ कहलियै? कथी नाम कहबै एकर? नाम कुछो राखि दियौ ने तऽ। देखै छियै ने, भूल भूल छै, ओहि हिसाबसँ अपने हिसाबसँ रखियौ ने अहाँ। हाँ, ये ने सुनू ने, भूल भूल छै ने मुकान, भुल्ला नाम राखि दियौ, भुल्ला। भुल्ला, हाँ हे भुल्ला, सही बात, सही बात। भुल्ला। भुल्ला नाम। तोहर नाम आज से भुल्ला भेलौ। कथी? भुल्ला। भुल्ला ने। आ माई के नाम? सप्तरी वाली। हाँ, आ बाप के? जे बाप चिंगला। है तेरी का पिंगला। ये हाँ, एहि के नाम ओकरा याद नहि होइ छै, पिंगला नहि नाम याद होइए। कभी काल मिस्टेक हो जाए। ये एकरा लिखै लए जे सिखेबै ने तऽ सबसँ पहिले शुरुआत करबै अहीं के नाम लऽ कऽ, बुझलियै? तब ई सीख लेतै पूरा। हमरा सनका दे, कभी काल तऽ पित चढ़ि जाय हमरा, गलती गलती नाम कहि। पित लहरि जाय, ओहिने सीखै ने ताहिसँ। ठीके छै, खाइ। जा हाफी करऽ लगलै। कथी भेल बुआ रो? बहुते माछ खेले से बुझाइ ओही लागे, कनि हम सुति रहै छी। ओना राइतो भऽ गेलै, सुति रह। ये चलू अपना सब, चलू। अच्छा, ठीक है। सुति रह बेटा, सुति रह। तेरी ये सत्तरी वाली। हाँ, अइलियै। कतऽ रे गेलियै? ये देखियौ ने बौआ, तऽ गेटो नहि सटेने छलैया आ सुतल जे छल अटपटाने तरीका से, टांगो न देना तऽ मुड़िए न हाथिए न तेना करिके। एना छोड़ि दियौ ओकरा, जेना आसान बुझाइ छै ने, जेना मन लगै तेहन सुतऽ दियौ। आब एते दिन कतऽ रहै छलै, की छलै, नहि सुतै नहि खाइके किछो ठेकान नहि छलै। हाँ। ताहि दुआरे ओकरा किछु दिन रह दियौ, धीरे धीरे सब सिस्टममे आबि जेतै। ये देखियौ, ये भुल्ले के अयला से घर में कते रमन चमन है, बुझाइए अपनो आर के कोई है। आ कहूँ कनी दिन में बियाह जे कऽ देबै ने तऽ पुतहुओ चलि एतै आ कनी दिन में पोतो पोती भऽ जेतै। पागल भऽ गेलियै अहाँ, कैला ओतऽ तक जाइ छियै अखन ते? नहि तऽ उएह चीज मनमे सोचै छियै, ओते बड़ा जे रहतै घरमे तऽ आब कते नीक लगतै। नीक सब देखियौ, नीक लगबे करतै आ धीरे धीरे सब ठीक भऽ जेतै। भगवान भरोसा राखू। आइ ओ जे अपना सबके घर पर एलै, सब आदमी ताना मारै छलै ने। हँ, भले ओ अपन जनमल नहि छै, लेकिन देखबै काल्हिके दिनमे हमर अहाँके सहारा उहे बनतै। हँ ये, था य दीपक कथी कहै छलै से, बोलू अपन जनमल जे खून के है तकरा देखबे ने करै छियै, आ बोलू ई कतऽ कहाँ से उठा के लऽ गेल छै तकरा देखै छियै, से बात सब कहै छलै। ओ एहने कहै छै। हम बुझै छियै ने ओकरा के, ओ हमर भतीजा है, उहे ओकरा कहने हेतै। हँ। आ रहि गेलै दीपक के बात ने, तऽ ओहि साला के तऽ सबसे बेसी जरि रहल छै हमरा से। जते दियाद ने हमरा सता रहल छै ने, ओते ओ सता रहल छै। हँ, हमहूँ बुझै छियै ओकरे जरनी पड़ै छै। ताहि दुआरे ओकर बात पर अहाँ ध्यान नहि दियौ। रहि गेलै बात छौड़ाके, कनि बढ़िआँ जकाँ किछु किछु सिखाउ, बुझलियै? ये हम तऽ कहै छियै बियाह शादी करि दियौ तऽ बढ़िआँ रहतै। यौ, कोन आदमी छी अहाँ? अरे किछु दिन खाय पी दियौ ने, अभी धिया पुता बुझाइ छै, आ शादी बियाह भऽ जेतै आ बाल बच्चा के देखते रखते? बात करै छी अहाँ, बुझै छी? हँ, ओना तऽ की कहै छै, जिम्मेवारी बढ़ि जेतै नहि ये? तब। लेकिन 2-3 महीना के बाद जेना अरे होतै। 2-3 महीना तक, 1-2 साल नहि हेतै ओकरा, बढ़िआँ जकाँ सब सिस्टममे चलि एतै, सारा चीज जिम्मेवार भऽ जेतै, तब तऽ बियाह करही पड़तै ने। अच्छा देखबै, 2-3 साल के 2-3 महीना ओने एने ओनी सुतबै कि एना एनी सुतबै? झूठे कहाँ दिमाग लगबैत रहै छी। धरू चश्मा। आ ये एगो तकिया कहाँ है या? आ ये फोफो काटऽ लगलियै की? नहि, आब कटबै। नींदो लगे नहीं है। ए भिखारी, सुन। भिखारी नहीं, आ एगो बात तू सुन ला, हमर नाम भुल्ला है, भुल्ला, बुझला ना? भुल्ला? ओए, के देलको एहन नाम रो भिखारी? के नाम धरते? हमर माय बाप धरते। रे तोरा हम बढ़िया जकाँ जनै छौ, तू भिखारी छै आ चोरो छै आ डकैतियो करै छै। लोक तऽ रहितै तोरा सन सन मौका जे पौने रहितै तोरा सन सन चोर, तऽ पहिले ते रातिमे डाका डालि कऽ रहितै चलि गेल। की प्लान हो तोहर? कहिया तकमे डाका डालबही ओकरा हौ? हमर प्लान तो कुछो नहीं है, लेकिन तोहर सोच हो ने से खराब। कहै छै जएह हाथ सएह साथ, बुझली? हाथ मारि ले, नहि तऽ ओ सब कथी करतौ तोरा मालूम? कथी करतौ? अरे अखनी बेटा बेटा करे हो, 2-4 दिन के बाद तोरा नौकर बना के रखतो, बुझली? भले तोरा मन में बुझाइत होते कि हमरा नौकर बना के रखते, लेकिन हमरा ओहि घर में ना राजा के तरह मान तेहन ही हमर माय बाप। भरम में छै, भरम में छै, बुझली कि ने? हमर बात कर, चल जो इला सा। तोहर इधर बात- रहला में फायदा नहीं हो। तोहर बात हम इहे करू कि सब कुछ लग के भाग जाओ फनो, आ जब जे ढौआ निहट जती नहीं ते भिखारी लेखा फनो रोड पर घूम हौ। एते बढ़िया जे हमर माय बाप मिलल हबा, एते बढ़िया घर द्वार हबा सार, एते संपत्ति, हम तो बैठो के जीवन भर खबै तैयो नहीं निहट। तोरा बात में हम केला यो अपना दिमाग से काम लेबे, बुद्धि दिया। आर तऽ बड़ी तेज बुझाइ। हम कहली कुछ हाथ उथ मारि कऽ निकलि जेतै, ई एना नहि निकलऽ वाला बुझाइए। अच्छा देखै छी कते दिन ई रहै। बेटा भुल्ला, उठ, चल चल। भुल्ला क्यों मार गए? हम नहीं करे छोड़ा रूम में यार। यार यार, ये भुला नहीं है रूम में। पागल भऽ गेलियै? हाँ, ये गेलिए अखनी उठबै ला तऽ नहीं रूम में। नहि रूम पर? नहीं। ये कतऽ गेला? ये कहाँ है? रहू ने अस्थिर रहू ने तेरी गायते कहर बनेतै गेल हेतै कतौ बाहर दिशा रुकू अहाँ चिन्ता नहि करू हम देख के अबै छी। ई देखियौ ने कतऽ गेलै, कहियो के नहि गेलै, कतऽ गेलै नहि गेलै। कहै छी हल्ला नहि करू तऽ भोरे भोर। हम कहै छियै सुतले होतै। ये जल्दी सिंताई का ये कतऽ चलि गेल होतै।